लागे छियै देखै मे हाँ देख जतिया ई बान्हि सब की लेलियै। तू लिप ले लागे ई लोल में कथी लगा लेलियै ए हम अपना लोल लंगा लगेलियै हन ने आइ जे घर तक घुमलहुँ तऽ बुझि ले घुमि बड मारि मारबो हाँ ई तोहर नौमा घर तक घुमि गेलो ई दसमा हो बुझलही ठीक से ओतऽ पर बाजी है आ अंगूठा चूसे वाला काज नहीं करिया बुझले बाबू आइ हम बल थुंदर लागे छियै तऽ थोड़ा ना हाँ, हाँ, ठीक है। थुंदर लागे छियै रे चुप आब हे घट्टा बुझलही जे कहबो सेहा बात ओतऽ कही है बुझले आ ई अंगुरी नहीं चूसिया ओतऽ पर ना ना को टूटबो ना ना को हे, तऽ मारबो मुंह फुला देबो सीधे हम ए टूटबे ना टूटबो ना टूटबो ना ना टूटो हे, हटा इधर। एगो टूटबो ना को हे कहलियौ ना घट्टा के सामने ई सब नहीं करिहा बुझली पूछतो जे कते पढ़ल लिखल है तऽ कही ना मैट्रिक पास छी बुझली माटी बाने तऽ की कते पास है मैट्रिक पास नहीं करब पटमा में हम फेल भऽ गेल छी फेर ई मुंह फुला देबो हम अलटा पलटा बात बतबी तऽ ठीक है तऽ हम देखै छियै अबै बियाह छी बियाह भऽ जेतै हमर हाँ बियाह होतो तुम अब ससुराल जेबही बुझलही हाँ सैं होतो तोर सैं हाँ अच्छा होतै हाँ तऽ कामे बैठ कऽ ठीक है हम जाइ छियौ देखै बियाह होतै ना नाम ना बुझल कि नहि या होबते तोहर किस्मत जे छौ चमकैत जेतौ की अरे बौआ हाँ आबि गेलहुँ आबि गेलहुँ अहाँ सब ए कते देर से अहाँके इंतजार हम कर रहल छलहुँ हैं आब एतै तब एतै चल चल बाबू। आबू गोर ला दिए ए तऽ गोर आगू से लगबही कि पाछू से लगबही हाँ जी जियत रहू जियत रहू आउ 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 बैसू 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 सरकार बैठू हाँ आवे में कोनो दिक्कत नहीं ना भेलै अपने सबके अयो दिक्कत की हेतै गौरी पर गौरी चलैत रहै है बुझलहुँ हाँ हाँ आ जहाँ जनानी रहत तऽ गौरी वाला सब अपने सट दाही रुकि जायत आउ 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 असगरे मरद रहबै तऽ गौरी वाला थोड़े बैठायत के छथुन ए हमर जनानी भेलखिन जनानी प्रणाम प्रणाम ठीक छथुन आ आई इएह हिनकर बचवा भेलै ओ लड़का छथुन हाँ मने हमरो बचवा भेलखिन आ ठीक है ठीक है ठीक है ठीक है बड नीक बड नीक सरकार कोनो दिक्कत आबऽ में नहीं ना भेलै रास्ता पेरा ठीक है ना इलाका के रास्ता टनाटन अइ ओहिमे कोनो दिक्कत नहि हमरो लड़की एके गो है लाखों में एक अरे बुझलियै? वाह। हाँ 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 तऽ लड़को कोनो कम नहि छै करोड़ो में एक छै जहिया से जन्म लै हाँ हाँ पैसा पानी नहीं तऽ बहा देतै हाँ बुझलहुँ ई लड़का बाप रे बा एकर जोड़ी अहाँके 14 कोस में नहि भेटत ए एहने होनहार लड़का तऽ हम चाहै छी अयो पाई के बुझलियै? पानी नहीं तऽ बहा देलियै होनहार बना में है, छठियार से ठीक लऽ है कऽ भगवान के महिमा जे दुनू आदमी के जोड़ी लाग जाए हाँ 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 बेस बेस हाँ। बेस। तऽ एहन करू ना हाँ। लड़की के बजाल जाओ से तऽ के? सहिए बात कहै छियै का। जाओ। लाल बत्ती हाँ बाबू आहा ये लाल बत्ती हाँ बाबू तहन ना आइयो सुनू सुनू ई लड़की बजैया तोतरा का कि विविध भारती बज रहल ए अरे हमर जे बेटी छै क्विकली एक्शन लै छै क्विकली बुझलियै ना आगे सोचलक ना पीछे धक से बोल दै छै बुझलियै ताहि दुआरे बेचारी जे धरफड़ में बोललकै ताहि दुआरे बात लागि गेल होतै अच्छा अच्छा बेस बड नीक छै पाहुन आबि गेल छथुन चाय लऽ कऽ आ चाय लऽ कऽ आबै छी बाबू हाँ बड नीक है हमर बेटी हाँ से तऽ लागि रहल एके गो है हाँ। बुझलियै आ वएह समय में हिनकर माँ जे है गुजर गेलखुन अच्छा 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 हाँ तहिया से पढ़ा लिखा करके हिनका जे है होशियार बनेने छियै रख दऊ यहाँ पर चाय एतऽ रखिए बाबू हाँ हाँ एतऽ रख एतऽ बस एतऽ हाँ टेबुल पर हाँ हाँ ए छथुन हमर बेटी लालबती जतेक अपने कहने रहियै ओहिसँ बढ़ि कऽ सुन्दर अछि की। हाँ। हमरा गाँव में जते एकरा एकर क्यों नहीं छै एकर जोड़ी। की मतलब कहला? मतलब एकरा एते जोड़ी मतलब सुंदर क्यों नहीं छै हमरा गाँव में। हाँ। अयो हिनकर मतलब किछु आर होइ छै, हमरा खानदान में सबसँ ऊँच पढ़ल। सही बात, सही बात, सही बात। 6 बरस के जे छलै लालबत्ती हमर, तहिये माय एकर गुजरि गेलखुन। ओहो। बुझलियै? ओहि दिन से पढ़ा लिखा कऽ हिनका जे कुछ संस्कार दऽ देलियै। नहि से संस्कार भरल अइ, ठीके हाँ। छै। ए पुतहु करऽ लए एलहुँ हेँ। हाँ हाँ। पुछियौ जे अपन पूछि के समझ बुझि लिअ, बुझलहुँ कि नहि? पूछू। हाँ लालबत्ती, कते पढ़ल छी अहाँ? हाँ, बजही ना। बदिया। हाँ, कते पढ़ने छी जे कही ना। पतमा में 3 बेर फेल थिए आ मट्टी कहे बाबू तू पास थी, तहियो अहाँ थाब जे हम तते पढ़ल थिए। मैं तोरी हयो, ई तऽ नवका क्लासक नाम कहलक। हाँ? अहाँ की कहलियै? ई कोन क्लास भेलै? पचमा में फेल छी आ मैट्रिक में पास छी। हाँ, अहाँ एकरा कहे के मतलब ई है जे ई पचमा में 3 बेर पास केलकै फर्स्ट डिवीजन से, बुझलियै? आ मैट्रिको में जे है फर्स्ट डिवीजन से पास केलकै। ये धरफड़ा के किया कहै छी? हैं? तऽ तेना तऽ की ये। सिखेने रहियौ तोरा? अच्छा ठीके छै, बैठू बैठू, भेलै भेलै भेलै। हे अगला बात पुछियौ, अहाँ अपन बुझू, पुछियौ पुछियौ बुझियौ। लालबत्ती, खाना की की खाना में बनबै छी अहाँ? बाबू खाना की सब बनबै छी से सब कही ना। हाँ बताओ, हमरा बताओ कनिया, अहाँ की की बनाबै छियै खाना में? हम भातो बना लै छियै। और? आ दालियो बना लै छियै। और की सब बनबै छियै? आ तलतलियो बना लै छियै। ये तरुआ उरुआ बनबै छै कि नहि से पुछियौ ने। हाँ। समधानि कऽ दाल से खाना जे है बहुत स्वादगर बनाबै है, बुझलियै? हाँ। आ बड्ड तरुआ नीक सब? खाना। तरुओ छानि लै है। तरुआ छानै छी नीक से ने? हाँ। हाँ तऽ कही ना। अच्छा हे सुन, अपना 2-3 गो महींस है तऽ गोरहा चिपरी ठोकऽ आबै है कि नहि से पुछियौ ने। अहाँके गोरा उरा पाथल होया कि नहि? हाँ होइया। केना केना फोड़ै छै गोरा बताउ तऽ? ले थोला हमर धुबी ना। 1 2 3। मार देलकै गे। अयो, अरे यह संस्कार देने छी आ पढ़ल लिखल है। ओना तू हाँ? एगो था था। तोरी देखियौ। अहाँ बच्चा के मारि देलक देखियौ। अहाँ पुछलियै जे गोरहा गोइठा केना पाथै है, तऽ पाथै तेना बता देलक हन ओ। आही रे बुझलियै? बात, अहाँके जे कहब जे लकड़ी केना चिरै छै तऽ हम कुल्हाड़ी लऽ कऽ बच्चा के चीर देबै से नहि होइ छै। आब हिनका जे है वएह तरीका से करे एलै तऽ की करबै हम? आ रहि रहि कऽ औंठो जे चूसैत रहै आइ तऽ अहाँ की कहब? अंगूठा चूसे के एकर आदत जे है जन्मे से है, जहिया ई पैदा भेलै जे अंगूठा चूसते एलै ई। ओहो, इहो तऽ कहबै लक्ष्मीनिये है। ई सब जे है बेचारी के छोट मोट आदत है। अच्छा, बुझलियै? ठीक। मुदा हमर लड़का तऽ करोड़ो में एक। देखो तो की हमारा केना लड़का कर- कते सुंदर है ऊपर से नीचा तक। अच्छा आब की करबै केना करबै से अहें बुझू पुत। बाबू हाँ, एहि मलदावा था ई तथमा बना देना। आ ई दतमैनो जे तले वाला है, ई 3 दिन हमरा है, मुँह धोला है, भऽ गेलै। उठ, चल चल। ए, रुकू, रुकू। 100 गो पागल मरलो रुकू ना, रुकू ना, नहीं, रुकू भऽ गेल बहुत। ए, मारि सरकार, खायब के छी? चलो, चलो। आ बुझियौ तऽ ई चलो, हमरा चलो। मर्दा ए, चलो, चलो। कलम के सुनू ना, संस्कार नहीं है, नहीं पढ़ल भले, लिखल छोड़, केहन छोड़ दे। चलो, चलो। संस्कार दियौ हाँ, लड़की के सुनू, पहिले। यौ। हम बेटा यौ, सब सरकार। बियाह कऽ देबै। यौ, सरकार। चलो, चलो। यौ, रुकियौ, रुकियौ। बाप रे बाप, तोरा मना से जे है 10वां कुटुम घुमि गेलै। हैं? धोला। हैं? कते महीना से कुटुम व्यवस्था करै छी हम, आ तू जे अनाप शनाप बात कहि के घुमा दै छी। आब हमर बियाह नहि होतै बाबू। आब शादी नहि होतौ तोहर। किया? हाँ, शादी नहि होतौ। तऽ छू ना ना। आब रात जिंदगी भऽ जेतै अपन बाप के देहरी पर। ना होतै बियाह? नहि। तऽ थू ना ना, ई जे चारू कप चाय ता था था हम पी लियो थपता। बाप रे, ढार ले चारू कप माथा पर, ढार ले। माथा में खराब कर लगी। नहीं जाने बाबू तिया थिथिया देले, आब हमर बियाह नहीं होतै नाम नाम। आब हमर बियाह नहीं होतै नाम नाम। के सब्सक्राइब केने नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने ए एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।